माछ चाही माउस चाही सब दिन हिनका भात ले निकला जमा केना करते हम जमा भेली ना जमा नौकर नहीं बने मुर्गा मछली भाग में खा त नहीं देबे हाथ लाओ ना ये कते देर से बैसल छी हाथ पैर धो के लाओ खाना लाओ निकालते तो रही भूख से जना बुझाए हालत खराब है पेट में चूहा दौड़ी जा आ ई कथी ल के ले दाल भात तरकारी मर त कथी आन के दो जे बनते घर में से ने खइबै हम दाल भात तरकारी खाय ले लिए ससुराल में हैं त कथी दो लोग कर कुटुम आबे मर मेहमान आबे त मांस रे मछली रे मुर्गा रे अंडा रे ई सब दे कि दाल भात तरकारी खाओ ए पर से कम तरुआ पापड़ दे दितिए बना के बैसू पहिले काइले खुना त अहाँ के देलक खाना माछ बना के घर में हां त रोज रोज जे माछ मुर्गा तकबै तरुआ तरबी तकबै त कत से से त काइल ना देलकै लेकिन अखन देखियो त ई पर पाहुन के एहन खाना देते दाल भात तरकारी सुखले सुखले फेर रात में बना हम नहीं खाबी खाना हटाओ हटाओ खाना कहे नहीं है सेहा पर ई दाल भात तरकारी हम खावे ता पर कथी छै पाहुन छै के कथी छिए खा लियन किया हम नहीं खाबै खाना झूठे के घिनबैत रहे लोग के देखै छै ससुराल में जाहे त तरुआ रे भुजवा रे 56 प्रकार के भोजन देहे बना के खाइला हैं आई दाल भात तरकारी हम खाएब इते प्रतिष्ठा ना हमर अथी होत खा लियन हला नहीं करू हम नहीं खा दाल भात तरकारी मेहमान बुढ़वा बाप खेत मेहमान हां कहू ना की कहै छी अरे जा दू चार दिन खा लिया तकरा बाद हो नहीं भेटत जरूरी नहीं छै हम नहीं खा दाल भात तरकारी हमरा मुर्गा मछली चाही नहीं तो अंडो कम से कम आनि दिया बिसैन चाही जब तक बिसैन नहीं खाइ छी तब तक हमरा मोने नहीं लगे आना अन्न हमरा अंदर धसबे नहीं करै है हे हर ठेठर छी कथी हे हर ठेठर छी हैं आइयो ककरो ओहिठाम जे जेबै हैं त कते दिन खिया त दाल भात चोखा खाओ मार भात खाओ कुटुम छियै ना यो पाहुन छियै घर के मेहमान छियै लोग सब कहै छै अतिथि देवो भव हां हां त भगवान छियै भगवान के जना रखबै तना एक दिन ले अबै छै तकरा 56 प्रकार खिबै छै आ जे जमा मेहमान आ जमे महीनो महीनो दिन सालो सालो रहै छै ससुराल में त ओकरा घरे परिवार जका नून रोटी खाइ छै त खिबै छै लोग त कथी भ गेलै कोनो ज्यादा दिन भेलै हन 1 साल 2 साल भ गेलै 1 2 महीना त भेलै हन रहला ना 1 महीना कनी भेलै रोज रोज कत छै कत से अइतै जत्ता से होतै तत्ता से देतै बुढ़वा आनि के देतै अपन शरीर बेचो पूरी बेचो नहीं ठीके छै बेटी नहीं नहीं मेजबान छथिन ठीके कहै छथिन आ एकटा करू इमरान हमरा संग चलू बुझलियै आ जे खस्सी के मांस पसंद हैत से कीन लेब हां त चलू पर रुपया दियो नहीं नहीं रुपया संगे चलू ना कहलहुँ कि ई सीमेंट वाला बोरा छै माथ पर उठा लिअ हां आ ये बचि गेल छै काटला नहि दऽ देबै वापस कऽ देबै 300 रुपया देतै हां तऽ ओहिसँ लऽ लेबै आ 200 हां कथी के हर माछ छै हम मेहमान छै सीमेंट के बोरा माथा पर लऽ के जाओ हैं मेजबान होइ छै 2 दिन 4 दिन 5 दिन के आय 15 15 दिन के लेल मेजबान नहि होइ छै जमा छी जमा जमा छी जमा जे करब दो ककर छै बेटी के रखना चतै ला के ई धरना खसा देना चाहे 2 महीना भेल जाय छै हां त की नहीं रहू खस्सी के मांस चल जा हमरा घर में रहते होते तमला खस्सी के मांस खियाबा मुर्गा मांस खियाबा माछ खियाबा हमरा घर में नहीं छै आबो जो नहीं हम नहीं जाय वाला जा अपना घर में एते आसानी से चल जेबै अखने अखने अभी 6 महीना रहबे त बैस के खेबै 6 महीना खूब खा के जब से खाओ से कहै से कहै से दाल भात तरकारी खाओ नहीं घिनबैला छथिन खाली घिनबैला त कथी पूरा टोला मोहल्ला में घिना देबी हम अथी जान घिना दियौ न आइ के चार लोहा थूक देत लोग चार लोहा थूक दै है कथी छथि जामे छ तू कथी छियै ये गांव में लोग चलै छियै घिनबैला लोग के जमा घर जमैया बैस गेल घर जमैया भ गेल की जवाब हां कहे दियौ कहे है त कहे दियौ हम खेबै बैठ के आराम से काग तोर बाप कमा के रखना चाहिए ए बुढ़िया ज्यादा नहीं बोलू जे कह देलियै हन चुपचाप मछली ल के आओ हाट पर से बापा घर से पैसा लाबे जहां से लाबे खून बेचू शरीर बेचू हमरा अलग रुपैया नहीं छै हां नहीं छै रुपैया रुपैया चाही त हमरा जगह जौन जगह खटू हे एकरा से मुंह नहीं लगवा धी जमा से कथी एकरा विदा के अपना घर कत विदा करबे हम नहीं ल जाय वाला छी जा 6 महीना बैठ के खेबै हम अबै छियौ कतौ नहीं जेतै बेटी एते रहत भले हम चल जेबै लेकिन ई बेटी एते रहत हां त जाउ ना राखबै त उ दौड़ दौड़ एते महीना लगा दै छै हम खेबै हमरा जल्दी लाओ मांस मछली आनि अपना घर में जाबा बाली पकड़ चैन से खा दै छन आ एत आबै छथिन त माछ मुर्गा ई उ हमर पैसा किया नहीं लड़ बुझा किया हमर पैसा लड़ छा किया लड़ की कहे हमेशा हम अबै छी देखी नीक नीक जे खाय के रह हम त ससुराल में जाके बैस के 6 महीना बैस के खाओ घर पर त कोटा वाला चावल खाइ छलियै कपड़ा ले लिया जल्दी हमरा त कमाइ छै छौरी नहीं रहतै नहीं धरना खसेतै एकरा विदा करबे कता विदा कर हम विदा होय वाला नहीं छी एते आसानी से जाय वाला नहीं बेटी के तोरा से बियाह के लिए अपने ला राखै ला हरदम नहीं रे मां अहाँ के संपत्ति में बेटियों के अधिकार रहे है, जमाइयों के अधिकार छै। बैस के खेबै, जादे करबै त मे आधा के हिस्सा फटवारा कर। घर में खला ढुकै छौ, माछ मांस नहीं खाय छौ अपना घर में। घर में हमरा नहीं मिलै है तब ना हम ससुराल में ली। हां तन क्या देना है हमरा ई घर में? का देन है बुढ़िया कहीं? एकटा टका आब नहीं। चल 500 रुपया एगो हाफ जाइ छै मांगे मांगे दारू पीबै। हमरा एकटा टका अखन छेबे ने। घिना ल निक जका। देखै छी देखै छी एहन छलै अखन कमाइते अपना घर पर रहैत ये 2 महीना धरना खसा देल। हम नहीं कमेबे खटेबे माय, कहली जल्दी दियो ना 500 रुपया। नहीं छै हमरा एको टका, जल्दी आब निकल जा। नहीं निकलबै, हम थाकल छियै, कनी माथा में तेल लगा देब, कनी मालिश कर देब, घर में छी। मालिश कर दे, एकटा धी जमा छै और गाम में लोग के जमा नहीं छै। आ निकालबो त निकालबो घर से। सुन ए फुलगाय को चोर बढ़िया तरीका से घर पे भेमिया दे। हां हां कक्का तोरे ओहिठाम चलल छै। की बात महींस कुटला चलि एलियै? हमर बाबू हमरा बात करै छल कि महींस भोकरे हो जो। कहलियै बौआ 1000 रुपैआ दे। किया हो, किया कोई काज छ की घर में? कुछ नहीं नहीं, दवाई उवाई नहीं नहीं, दवाई के नहीं जरूरी छै। तऽ बेटी जमाए छै ना। हाँ बेटी जमाए। हाँ तऽ कनि जेबै, कनि मांस लेबै आ किछु और सामान सब छै। हाँ दऽ देबौ, बहुत जल्दी दऽ देबौ बुआ। बुझ हो बुढ़बा हो हो, केनको तोरा बेटी जमा के शरम लिहाज नाम की चीज नहीं छौ। हैं अरे एते दिन है कर बेटी जमा आइ एलै काल्हि चलि जाइ है, आ एते दिन से रखने छहक तऽ किया बेटी के विवाह केलहक? हैं नहीं करता हौ, किया समझाबै जमा के इने एतऽ किया रहै छै? लोक सब उलहन दैया। ए बाबा भाग लौ भाग लौ। रुपैआ की मांगि देलियौ, रुपैआ की मांगि देलियौ, लगला हमरा प्रवचन दिअ। ए नहीं देबाक छौ तऽ नहीं दे, बेटी जमाए हमर छै, घर हमर छै, खियाबै छियै हम। 1000 रुपैआ लेबौ। हाँ तब किछु बढ़ाइए कऽ देबौ, बुझली ना? अहें एहन एहन ससुर ना बेटी जमा के मन बहका के रखि दै है कर, आ इएह मन बहकल रहै ने ना तऽ कोई काम धंधा नहीं करे। आ ठाठ से उ तऽ बुझे हमरा ससुराल में मान दान तो होबे करे है, तऽ काम काज किया बढ़ब। ओना अहाँ ने एकदम अपना जमा के ना कोरि बना के रखने छियै, कोरि बना कऽ। रे बौआ जहिया बेटी वाला हेबे तहिया बुझबी, कोरि बना देलियै। रे बेटी जमा जो अबै छै तऽ भगवान होइ छै, बुझली ना? हमरा सबके बहिन नहीं छै, हमरा सबके बहिन के विवाह नहीं छै। हमर बहिन ससुराल में नहीं रहै छै, कहाँ अबै है, कहाँ 6-6 महीना बैठे। कहि देलियौ देबाक छौ तऽ दे, आ नहीं देबाक छौ तऽ बेइज्जती नहीं कर। अच्छा सुना, हम तऽ एडवाइस दै छलियै कि नीक बात कहै छलियै, नहीं समझ कोई बात नहीं। हाँ तोरा 1000 रुपया घर पर आके लऽ लिहा, फिर हमरा दऽ दिहा पैसा। मगर तोरा नीके ला कहै छलियै, नीके ला कहै छलियै। जेना फोकट में मांगै छै दामाद बेटी हमर, आ करेज जरै छ तोहर। हैं ओ हमरा किया करे जरते? बुझता केहन छै शनिचरी जे कहियो सासुर जाय के नाम नहि लै छै, कहियो नहि जाय के नाम लै छै, आ खाली कहत हम नैहरे में रहब, नैहरे में रहब। ई कोनो बात भेलै? शनिचरी छियै की भेल? ओने कतऽ जाइ छियै? काम छलै, काम से जाइ छियै? हाँ अहाँ कतऽ जाइ छी? पाहुन घरे यऽ? हाँ घरे छथिन। हमहूँ जाइ छलियै कोइ कामे से। हाँ की भेलै? नहि कहलहुँ जे पाहुनके एतै देखै छियै, ताहि दुआरे। सासुरमे नहि मोन करैए जाइके? हाँ किया नहि, कियाकि से के कमेल खाइ छी, अहाँके बाबूके कमेल खाइ छी, ताहि दुआरे अहाँके करेज पर ने एकदम से लोढ़ी गुड़कऽ लागल। आँय कोना बात भेलै? पुछली तऽ कोनो किया पुछली अहाँ एहन बात हमरा? देखिए बेटी के बियाह करै छै सासुर बसल, नहि सासुर बसल की बेटा रहतै my बाप लग, बेटी चलि जेतै दोसरा लग। ई तऽ भगवाने के बनायल रीत छै ना? आँ जे बेटी छै आन घर के पराया घर के भऽ जाइ छै। नहि नहि रीत बनायल घर के अपन भऽ जाइ छै। सुनू ने तऽ रीत बनायल छै तऽ अहाँ जकाँ कोनो हमरा my बाप नहि पुछैया, अहाँ जकाँ कोनो भाय भौजाइ नहि पुछैया जे नहि जाउ नैहर। नैहर में कते दिन भाय भौजाइ? साल भर पर 6 महीना पर 2 साल 1.5 साल पर जेबै तऽ मान आदर होइ छै। आ ई दर दर के जे हमेशा कहब हम घर बना के रही हाँ जाए तऽ कोन मान? हाँ कथी के कमेल खाइ छियै my बाप के, आग पड़ै छै सौंसे गाँव मौगी मर्दाबा के, आग पड़ै छै सौंसे गाँव मौगी मर्दाबा। अहाँके से के नहि कमेल खाइ छी, अहाँके बाप के नहि कमेल खाइ छी, अहाँके से के कमेल नहि खाइ छी, बाप के कमेल नहि खाइ छी। हाँ एखन हमर सैया छै एहिठाम, हमही छियै, 5 गो धिया पुता जन्मेबै सेहो एतै रहतै, एतै घर जमैया बसबै सब से। कहबै कने भाय बाप के बढ़िया से बना दे तऽ महा। हाँ यै अहाँके कला आगि पड़ैया, अहाँके कला आगि पड़ैया, हमरा किया दोष? हमरा किया दोष? नीक बात लोक सबके अच्छे नहीं लागैत रहे सोहनता। काकी गे हां एना सुन न बा की की कहै ले चाहै छी ले कह हमरा गे की कहबो कक्को मिललो छल त कक्को के नीके बात हम कहलिए कि बेटी जमा के कते दिन तक घर पर रखबहक। अरे बेटी के विवाह कऽ देलक त ओकरा कहक ससुराल में बसतै घर। आ तोरो इएह बात हम कहै छियौ ताकि नीक लागै छौ। एते दिन से 6 महीना से बेटी जमा घर पे ढोरा से आधा के रखने छै आ तोहर बेटी के देख के तोहर जमा के देख के गाँव और के लड़की सब सीख गेल हन। हमरो बहिन कहै छल कि भैया हमहूँ आबै छियै रहबा बैठ के। कहै छै बौआ बड हेहर जेबे नहि करै छै की करिए धी जमा के नहि जाइ छै हेहर छै। हेहर है देखी हर चीज के सुधार छै। काच करची के पता है केना लिबायल जाइ छै गरम कऽ दै छै आ जेना मुरबी न तेना मुर जाइ छै। अखन ओ काच करची छौ जेम्हर घुमेबही न तेम्हर ओ घुमि जेतौ ओकरा तऽ सख्त करे पड़तौ। बौआ की कहबो हरदम कहै छै कि मुर्गा अंडा ला मुर्गा मौसला खस्सी मौसला ओकरा माछ ला तंग कए देने छै हमरा। फोकट में ओकरा तऽ मिलते है तऽ कहतौ ने। एक काम कर हमर बात सुन काकी सुन कोना भगेबै ये सुन ना हमर बात बुढ़िया कहीं के कोन सुन एगो हम बात बताबै छियौ उ तू ढारस धरबी ना तुरंते लाइन पे आबि जेतौ। कथी लगा दे काका तू अहाँ दुनू प्लान बना कहि दे कि जे हमरा एते इमरजेंसी भऽ गेल हन जे हम जाइ छी ओतऽ सिमरिया सिमरिया में हमर बहिन रहै है उ गेलै हन तऽ इमरजेंसी भऽ गेलै जे हम दुनू प्राणी बोल जे अबै लए आ देखी दुनू चलि जेबी घर से ओकरा देखे वाला कोई होते नहीं पैसा दिए वाला खुआवे वाला कि वो पटपटा के नहीं भागलो घर से तू हमर नाम पे कुत्ता पोस दी। हां एना सुन कहबै कि हमरा छाती में दर्द करी हम जाइ छी बहिन हमरा बजेलक हन पटना में हमर बहिन छै कहलकै या तऽ बच्चा के दवाई कए देबो हम जाइ छी दुनू गोर। हां एनाहिते बहाना बना अरिया देखा देली तू हमरा बनत दिमाग चलत बहाना तू बना के देखी आ नहीं उ भागलो पटपटा के त हमर नाम बदल दिया। कहै छै बौआ निकलबे न करै छै नहीं जाइ छै कहै जा रहबै। हां ताहि दुआरे हमरा की कोनो नीक लगै छै थोड़ा। सुन ना कहाँ जाइ छलियै एम्हर? जाइ छलियै खेत दिस। जो जो कनी हमहूँ आबै छियौ महींस के खुटल नहीं छियै बाध में कनी देखने आबै छियै। कोन सा देखिए ना तुम कह जे एकटा थी छ कि जामे छ ओ सार के मुंह लगेते सार हमरे के बाप कमे ना रहो कह एठा रहबै सर हमरे गरिया जाते। अब धी जमा के मारबै से हेतै से कहत नहीं मारल त नीक नहीं ई बात अच्छी बात जाइ छै बुआ जो। हां नहीं बाजिए ककरो नहीं नहीं हम त जाइ छै दुनू गोरा भे फोन लाइट देबै। हां आ निकल जेबै अपने ही भागते। कहां गेलियै ये भेलै व्यवस्था मुर्गा मछली के? नहीं भेलै। नहीं लेलक बुढ़ा बुढ़िया? कत्तो से बुढ़वा बुढ़िया अनते अहाँ एकदम से हल्ला सी नंबर के लेकिन घट्ठा रहे बुढ़ा बुढ़िया हैं एको अति ओकरा नहीं सोचे सोच विचार नहीं कर को जे धी जमा घर में बैठल है त खाना पीना नीक नीक दिए बना के हैं मैं बाबू अंगना में छाई आ तू तेने छा कि मैं ये बाबू के पैसा लरै छी ने एकटा बाबू रहे से के पैसा लरै आ नीक नीक चोरा चोरा के खिबै से ओरे समतोला रे अंगूर मंगा मंगा के खिएते जे देह में ताकत रह नहीं खिबै छी से कहू ना कथी तू खिबै छी त बुझि गेलियो मैं बाप के खाली पैसा लर ना जइह त तार बाथर के भात ढेला फुर फुर के खैया घर पर जाकर। सुनो ना मैं इतने गोसा ना मैं यो बाबू बाहरे गेले हन हमरा होइए जे नाही ला कोनो खसी बकरी या चाहे मुर्गा कुछ ने कुछ ल के तैबे कर मुर्गा खसी बकरी लाबेला जाई तब घर में कुछ त बनती तरुआ भगरवा सब छनती ना नहीं त बेसन के कचरी उचरी छनती। हम उहे ला बैठल रही अहों चलि गेली बाबूओ चलि गेली माइयो चलि गेली चलि जाई थाना एलो की बात छै बाबू? हां ल कैलो मुर्गा मुर्गा हां हां ल ल के आबै छियौ अखन ल जा बुझा बुढ़वा पहले खरीद के रख देन छले घर में की बुझियो एहन ससुर भगवान सब के दे जा ई कोन बात भेलै बे किया फेकी है हां यो पगला गेली हन कि सने गेली हन? आब सन कलौ हां आते दिन ला क नहीं सन कल छलौ हम। बाबू निकल घर से निकल एना सुन बहुत के छ के छ एना सुन बेटी छियो बेटी छ। हां सुन ना दाइ फोन केलकै हमरा पटना से की छाती में हमरा दर्द उठ गेल बुझला कहै छै या एतऽ चाचा के दवाई कए देबो चल अपना आर के ई सब रहतै अपन नहीं एकरा सबके भेज दै छै घर में ताला मारबै दुनू आदमी चल। हां निकल कत्ता जेबै कत्तो रे जेबै हमरा आर के जाइ छै पटना। हां त कोई बात नहीं पटना जाओ तोरा आर के निकाल दे घर में ताला मारबै। हां कथी एगो बात ओइ दिन से त हमे नहीं मुंह लगाबै छलियै। हां सही न हमर घर वाला कहै छै लोक ससुराल में कला रहै छै आ 6 महीना के 6 महीना 6 साल रहितो त त एको बेर नै बजती। तू त पुतौ छै आ हम बेटी नै छी। हां त पुतौ अपना घर में जोड़ रहिया। अपना घर कतऽ होइ छै? साल रहिया ससुर ल रहिया। एतऽ से तू कहै छी जे अपन घर ओतऽ छौ, ओतऽ से हमर साउस कहै छै जे अपना घर जो। हमरा घर छै कतऽ से कतऽ? हैया ओकरा ल। हम कुछ छोड़ नै छी चटाई लो। हमर घर चटाई नै लाओ, सामान लिया। आराम करबे चटाई पर। कतौ नै जेबो। सामान ले आ निकल। चल निकल। कतऽ जेबे सामान ल? कतऽ जेबे सामान ल? घर में ताला मार। हम कतौ नै। देखै छी देखै छी देखै छी गए। बाप रे बाप चाहे एनाहिते करे त भागि जात में वहां, लेकिन मैं वहां जाय वाला गए। कुछो नहीं हम पगलेलियै हन, हम सही छियै। हम नहीं जेबा त नहीं जेबा। नहीं जेबी? नहीं। किया नहीं तू नहीं जाइ छी त ओहो हेहरा नहीं जाइ छौ। ए ओ सब बात नहीं सुना के छै। हेहरा जतऽ हम रहबै ततऽ न हमर सिया रहतै। आय एला का एला भऽ गेलै। हम बाहर जेबै जतऽ घर छौ ततऽ जो। केतनो कुछ कह लिया हम जाय वाला बेटा नहीं छियै, बुझलियै ने? जेना कुत्ता के नेंगरी काट के गाड़ि दे तेनाहिते हमरो नेंगरी पर गालल छै। जा निकल जा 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 जा। देखियो देखै देखै छै देखै छै फेर जमा छी ससुर छी त ससुर जका रहू ने पट पकड़ के जमा छी त जमा जमा जे बुढ़वा के हाथ लगा के त साफ छी त साफ कतऽ जाब? नहीं जेबै हम। कोई भरि गाम हमरा नीक नहीं कहैया लोग हमरा। नहीं नीक नीक कुछ खियाबे त कहबे नहीं करब, हम त जाइ छी रोड पर जाके हल्ला करबै। चल चल कोढ़िया निकाल दूर। हां जाइ छी मर जब दुनु प्राणी से उक दैला नहीं आइबो। नहीं आई है। अरे उक दैला नहीं आइबे कन दूरा पर। पुतौ नै छै बेटा नै बेटी जे काज करे ने बेटी जमे सेहो काज नहीं करब। नहीं करब नहीं करब। मरतै त कोनो क्रिया कर्म नहीं करब। मांस खाता खसी मांस आइ माछ हे हर नहीं त हे हरा नहीं त तंग कए देलक घर में। जबरदस्ती नहीं करिए। पैसा नहीं है कोटा। अरे एकटा से छोड़ा से मंगलिए 1000 रुपया तेहन तेहन गप कहलकौ। अरे तोरे का जमा छ नहीं पूछी की की कहलकौ। पाइ दैला तैयार त जरूर भेलो, लेकिन हे करेजा कटि गेलो। तखने हम कहलिए ना आइ जे हेतै हेतै। हमरो उ कहलक खेत में जे हमर बहिन आबि रहल छै, हमरो अहिना त गाम घर में अहिना करबी तू जमा कराय के एकरा ये निकालि देबै। नीक केला ठीक काम नीक केला जो अपना घर में रहिया कमाबिया। माछ चाही मांस चाही सब दिन हिनका भात ले निकला। ये जमा केना करते हम जमा भेली ना जमा नौकर नहीं बने कोई ना बेटी मुर्गा मछली भाग में खा ले त नहीं देबै हां खा ले मुंह में हुराइ छै हुराइ छै। देखै छी देखै छी चल यो हे दिया ने सासुर में लोक के कोई मानदान होय। हमरा भगवान कर छी ससुराल में हसल जमे जका तखन मानदान है। बुझियो त कथी जका छी बेटी छी। अरे हां त कुकुर छी कुकुर। देखियो देखियो जमा के लोग कुत्ता मिला करतै हैं लोक निकल कुत खा के।